आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। कोरोना विशेष में स्वागत करै छी। हम अजय शाह शिवाली आइ बातचीत करऽ जा रहल छियै जे सब गर्भवती छै ओ सब सेहो कतौ ने कतौ त्रासमे रहै छै। अगर कोरोनाके संक्रमण देखल गेला पर की कयल जा सकै छै, हुनका सबके केहन किसिमके सावधानी अपनाबऽके चाही, आइ एहि विषयमे चर्चा कऽ रहल छी। अखन जुड़ल छै डॉक्टर सरोज ठाकुर, ओ स्त्री रोग विशेषज्ञ छथि। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। डॉक्टर साहब, कार्यक्रममे स्वागत छै। धन्यवाद। शुरुआत हम एहिसँ करऽ चाहब कि एकटा तऽ कोरोनाके संक्रमणके त्रास तऽ छिते छै, लेकिन जे सब संक्रमित नहि छै हुनका सबमे एकटा त्रास ई छै कि कतहु संक्रमित तऽ नहि भऽ जेबै। आ ओहोमे जे सब बीमार रहै छै या जे सब मानि लू अखन गर्भवती छै, तऽ हुनका सबके की की सावधानी अपनाबऽके चाही जाहिसँ कि कोरोना संक्रमण नहि हुए? कियाकि गर्भवतीके अपना तऽ एकटा शरीरके समस्या भऽ सकै, दोसर जे बच्चा छै हुनकामे सेहो समस्या भऽ सकै छै। तऽ की की सावधानी अपनाबऽके चाही? अपनाबे सावधानी अपनाबऽके लागि जे जनरल पॉपुलेशनके लागि, जे साधारण आदमी जे अपनेके सावधानी अपनाबै छियै, उहे सावधानी जे है से गर्भवती महिलाके लेल भी चाही। सोशल डिस्टेंसिंग गवर्नमेंट कह रहल है सब दिन से, साबुन पानी से हाथ धोए के, मास्क लगाबऽ के, सके समय बाहर अगर जरूरी नहि है तऽ नहि निकलऽ के, लेकिन चेक जाँच जे है से टाइम टाइम पर कराना जरूरी रहै छै। हँ, कोन समस्या कभी स्टार्ट होतै ओ जे है से हर आदमी के कोनो पता नहि रहै छै केकरो। हँ, हल्का हल्का समस्या है अभी तऽ घरमे रहबै, कोरोना के कारण से नहि देखेलियै, उहे समस्या विकराल हो जेतै। ताहि लेल जे छै डॉक्टर से सम्पर्क करनाइ जरूरी है। लेकिन अहाँके सोशल डिस्टेंसिंग जे है से बहुत इम्पोर्टेंट फैक्टर है। ओना तऽ आब तऽ कम्युनिटी लेवलमे चलि गेल है, तऽ ई अपनेके सरनाइ तऽ स्वाभाविक भऽ गेल है। कम्युनिटी लेवल ट्रांसफर जे शुरू हो जाइ छै तऽ ओ रुकै नहि है। लेकिन कोरोना हो गेलै, उनका उपचार मिलतै तऽ ओ बढ़िए होतै, ओहिके आउटकम बढ़िए होइ छै मैक्सिमम। हँ, मोर्टेलिटी बहुत कम है नेपालमे। रेजिस्टेंस के माने रोग प्रतिरोधात्मक क्षमता नेपाल के जनता के बेसी बढ़िया है। कोरोना के तऽ संक्रमण हुनका सबके जे हिसाबसँ बढ़ैत जा रहल छै, एहि अवस्थामे जे सब गर्भवती छै हुनका सबके तऽ आओर एकटा कतौ ने कतौ त्रास तऽ छै, कैलाकि मानि लू हॉस्पिटल जाही पड़तै नहि, यावत किसिमके बात भऽ सकै छै। फेर इम्यूनिटी पावरके विषय भऽ सकै छै, जेना रोग प्रतिरोधात्मक क्षमता जे कहल जाइ छै, अगर ई अगर मजबूत छै तऽ कोरोना नहि छू सकै सेहो कहल जाइ छै। तऽ एहिमे अपने की कहबै, अपनेके की लगैए कि गर्भवती जे सब छै हुनका सबमे सबसँ पहिले तऽ ई कहल जाय कि रोग प्रतिरोधात्मक क्षमता जे होइ छै ओ केहन रहै छै? जनरली की होइ छै कि जब गर्भवती भेली अहाँ तऽ गर्भवती महिला के रोग प्रतिरोधात्मक क्षमता दोसर महिला के तुलना में कम रहै छै। उनकर शरीर बनावटे ओहने मात्रा में कयल गेल है ने, तऽ उनकर दोसर से रोग के प्रतिरोध क्षमता कम होना स्वाभाविक है। ई सब जे बेसी तऽ इनका अपने के हल्का जे है से अथी लेबऽ पड़लै, सावधानी लेबऽ पड़लै। सावधानी में जे है से जे जनरल पॉपुलेशन के ओहे करबै। आब कोरोना लागि गेलै, लेकिन उनका लेल जे है से सोचऽ पड़लै कि कोरोना हो गेल है आ उनका जाँच नहि करबै। अपना सबके सोसाइटी में जे है से मेंटालिटी बनि गेलै अभी जे बोखार लगै छै नहि जो ने तऽ बाहर में क्वारंटाइन में राखि देत, यहाँ राखि देतौ, वहाँ राखि देतौ। ओहन सोच नहि राखऽ के है आब। इम्यूनिटी बूस्टर सब मिलै छै, इम्यूनिटी ओकर बढ़ायल जा सकैया आ जनरली आउटकम अपने एकटा महत्वपूर्ण बात ई केलिए कि जे सब गर्भवती छै हुनका में स्वाभाविक रूप में इम्यूनिटी पावर दोसर से कम रहै छै से अपने जेना वृद्ध में रहल कम रहल इम्यूनिटी पावर से कहल जाइ छै, तऽ तेनाहिते गर्भवती में सेहो इम्यूनिटी पावर कम भऽ जाइ छै। तऽ अपने के की लगैया आब इम्यूनिटी पावर बूस्ट करऽ के लेल, एहिके लेल की छै उपाय सब, की सब छै? इम्यूनिटी पावर बूस्ट करऽ के लेल जे है से नेचुरले चीज अहाँके खान पान पर ध्यान देबऽ पड़लै सबसे पहिले, दवाई के बाद में जाउ। अपने के खान पान में जे है से वेल बैलेंस्ड डाइट, जेना फ्रूट भेलै, माने फल फूल सब, साग सब्जी, माछ मांस, ई सबके मात्रा अधिक होय चाही। ई जे वेल बैलेंस डाइट जे होइ छै ओ खायला पर अपने के बहुत फायदा होइ छै। इम्यूनिटी बूस्टर के लागि कोनो एक्स्ट्रा चीज नहि चाही, अपने के खान पान में ध्यान देबऽ पड़लै। फल फूल, माछ मांस, साग सब्जी, ई सब जे है से अपने के इम्यूनिटी ओहिने बूस्ट कऽ दै छै। हँ, लेकिन के किनको किनको जे है से इम्यूनिटी कम रहै छै तऽ उनका जे है से बूस्ट करऽ के लागि जे है से अपने के स्पेशल दवाई खाय के जरूरी नहि है। खान पान, एक्सरसाइज, ई सब बहुत जरूरी है। जी, आब एकटा महिलामे संक्रमणके सम्भावना कतेक रहै छै? आन जे व्यक्ति सब रहै छै हुनका सबके तुलनामे महिला सब जे सब गर्भवती छै हुनकामे संक्रमणके सम्भावना कतेक रहै छै? गर्भवती महिलामे दोसर के तुलना में जभिए इम्यूनिटी कम छै तभिए उनका में तुलना दोसर के तुलना में हल्का बेसी रहबे करतै। ओकरा रोग प्रतिरोधात्मक क्षमता ही कम है तऽ ओ जे हल्का लगलै कि उनका में चापतै, स्वाभाविक है। तऽ ओहन महिला के जे है से अवश्य कऽ कऽ डॉक्टर साथे संपर्क करनाइ बहुत जरूरी है। तऽ अपने सावधानी के बात सब जे अपने कहलिए विभिन्न किसिम के, तऽ जे सब मानि लू गाँव घरके महिला सब छै हुनका सबके तऽ पतो नहि छै, तऽ एहन अवस्थामे हुनका सबके लेल की सलाह देबै कि की करऽके चाही? एकटा तऽ अपने कहली कि जे नियमित खान पान ओहिमे बेसी ध्यान दिअके चाही, आओर बात सब? आओर बात सब ओ खान पान तऽ भइए गेलै, बादमे हल्का एक्सरसाइज जेना morning walk, simple exercise morning walk के मानल जाइ छै। मॉर्निंग वॉक बहुत जरूरी है। जी। हल्का योगा भी कर सकै छी, योगा करबै तऽ ओहू से इम्यूनिटी बूस्ट होइ छै। आ तेसर मे अगर कोनो समस्या आबै छै तऽ अपने के टाइम पर डॉक्टर से संपर्क करनाइ बहुत जरूरी है। आब महिला जे गर्भवती महिला छै हुनका सबके अब सिम्टम्स के बात जब कयल जेतै सबके तऽ बराबरे वएह सिम्टम्स होतै नहि, तऽ गर्भवती महिलामे एकटा तऽ होइ छै ने गर्भवती रहै छै तेहन अवस्थामे सेहो कोनो सिम्टम्स जे कोरोनासँ मिलैत होइ लेकिन कोरोना नहियो रहल होइ लेकिन ओहन किसिमके सिम्टम्स देखाइत होइ तेहन कुछ? हँ, ई जे प्रेगनेंसी में जैसे अपने के एगो केमिकल होइ छै प्रोजेस्टेरोन, हँ, तऽ ओ प्रोजेस्टेशनल इफेक्ट अपने के कुछ कुछ सिम्टम देखाबै छै कोरोना सन के, जेना खोखी लगनाइ, सूखा खोखी। ओ जैसे प्रोजेस्टेरोन के कारण से अपने के सूखा खोखी हो सकैया। तेहने हल्का देह भुलकनाइ, मतलब बुझाइत भीतरे भीतरे जेना जाड़ लगैया, उ हो सकैया, लेकिन उनका में खास में कोरोना नहीं छै। सिम्टम जे सामान्य रूप में जे नॉर्मल गर्भवती छै हुनका में से सांस के कोनो समस्या सामान्य नहीं है। सांस फेरनाइ तकलीफ होनाइ मतलब कोनो ना कोनो समस्या है, या तो हार्ट डिजीज होतै, कोनो हृदय के रोग होतै, या तो कोरोने भेलै, या कोनो और रोग उनका में पहले से जे रहलै सांस प्रश्वास में समस्या, उहे जे है से उजागर भऽ जाइ छै एहिमे। प्रेगनेंसी हाइपर कम्पनसेटेड स्टेज रहै छै, एहिमे अपने के नॉर्मली जे रोग नहीं देखा जाय देखल रहै छै आदमी के, उहो रोग जे है से ऊपर सतह पर चलि अबै छै। केओ गर्भवती महिला अगर सांस फेरऽ में समस्या भऽ रहल छै तऽ ई एकटा कोरोना के लक्षण भऽ सकै छै, लेकिन खोंखी लगल छै तऽ ई सामान्य रूप में सेहो गर्भवती महिला में ई होइ छै, खोंखी लगनाइ स्वाभाविक छै, से अपने कहि रहल छी? होइ छै जी, स्वाभाविक है, लेकिन अपने के जांच करनाइ जरूरी है, डॉक्टर से संपर्क में आनाइ जरूरी है। हो सके ई कोरोने होतै कि कोरोना सेहो भऽ सकै छै। जी डॉक्टर साहब, आब एकटा आओर बात, जेनाकि अगर केओ गर्भवती छै हुनका में कोरोना संक्रमण पुष्टि भेलै, कोनो लक्षण सब देखेलै कोरोना से संबंधित, जांच करौला पर कोरोना के संक्रमण पुष्टि भऽ गेलै, तऽ तेहन अवस्था में एकटा तऽ अपना अपन शरीर के डर तऽ छिटे छै, दोसर जे बच्चा छै बच्चा में सेहो कोरोना भऽ सकैए, एकटा डर बढ़ि जाइ छै ने। एहि जे तऽ एके आदमी के बात नहि भेलै, दू आदमी के बात भऽ गेलै ओहि जग, तऽ एहिमे अपने की कहबै? कोरोना अब ई तऽ सरुआ रोग है अपने के, एक से दोसर में हो सकैए। एहिमे तऽ जनरल पॉपुलेशन के जे धारणा है वह हमरो धारणा है, अपने के जनरल डॉक्टर के जे धारणा है वो हमरो धारणा है जे एक से दोसर में सरनाइ स्वाभाविक है। तऽ जिनका बुझाइ छै कि एहन सिम्टम है ओ होम आइसोलेशन में रहि सकैए। सबके आब जे है से गवर्नमेंट जे है ओतेक व्यवहार नहीं सकै छै अपना कंट्री में। हाँ, तऽ सेल्फ जे है से अपने के मेडिकेशन सब तऽ नहीं लेबऽ के है, डॉक्टर के निगरानी में रह के है। अभी तऽ अभी कोविड के रिस्पॉन्स टीम भी अहाँ अपना सबके क्षेत्र में भऽ गेल है, बहुत बढ़िया इनिशिएटिव हम सब केने रहलियै, अभियो चालुए है उ। तऽ कोनो समस्या होइए तऽ हमरा सबके उ जे फोन हमरा सबके एकटा तऽ अपने कहलियै कि मानि लू कोनो कोनो गर्भवती के कोरोना भऽ गेलै तऽ तेहन अवस्था में हुनका बच्चा में सेहो कोरोना के संक्रमण हेबाक सम्भावना कतेक रहै छै? कोनो गर्भवती के अब मानि लेल जाउ कोरोना हो गेलै तऽ उनका जे है से हमसब उपचार में रखबै, निगरानी में रखबै। कोरोना से 100% मरबे करतै से जरूरी ना है। हँ, कुछ कुछ आदमी के जे है से रोग प्रतिरोधात्मक क्षमता कम रहै छै, जेना प्रेगनेंसीए मे भेलै, कम भेलै, तऽ हुनका सबके जे है से हमसब अपना सबके निगरानी मे राखि के हुनका सबके उपचार देबै, मैक्सिमम बढ़िया होतै। तऽ अपने सब तऽ जाँच करैत आबि रहल छी, अपने सबके जे प्रैक्टिस छै तकर अनुभव की कहि रहल छै एहि अवधिमे जे कोरोनाके महामारी चलि रहल छै ताहि समयमे जे कोनो गर्भवतीके कोरोना लागल होइ, ताहिके बाद हुनकर बच्चामे सड़ल होइ या नहि सड़ल होइ रोग, तेहन कोनो अनुभव? अभी तक हमरा अन्दरमे तऽ नहि छै, लेकिन अनुभवके बात हमसब शेयर जे केने रही तऽ कोनो कोनो के डॉक्टर लोग ओहन पेशेंट गेल है जिनका कोरोना रहै पेशेंट में, लेकिन उनका बच्चा में नहीं रहे। हाँ, तऽ बच्चा के जे है से अपने के रोग प्रतिरोधात्मक क्षमता बढ़िए रहै छै, हुनकर लिम्फोसाइट हाई रहै छै, ओहि ताहि लेल वायरल डिजीज से लड़ऽ के क्षमता बच्चा में किनका बढ़िया रहै छै, एडल्ट से चाहे वृद्ध से। ओहि लेल जे है से ओ बच्चा के ओतेक लागऽ के सम्भावना लागऽ लागी तऽ लगतै, लेकिन ओकरा मे जे है से ओहन समस्या जे है से नहि देखल जेतै। अपने ई कहि रहल छी अगर कोनो गर्भवती मे अगर कोरोना संक्रमण भऽ गेलै तऽ एहन अवस्था मे हुनकर बच्चा मे सेहो भऽ जेतै से बात नहि छै। अगर भइयो जाइ छै तऽ बच्चा के इम्यूनिटी पावर अधिक रहै छै, बढ़िया रहै छै, तऽ हुनका ओतेक असर नहि करतै, से अपने कहि रहल छी। जी जी एकदम। जी, आब लेकिन त्रास तऽ भऽ जाइ छै ने। आब मानि लू महिलाके चेक जाँच केलकै तऽ हुनका मानि लू संक्रमण छलै पहिले, बादमे जाके फेर होम आइसोलेशनमे रहलै, चेक जाँच करौलकै, दवाइ खेलकै तऽ मानि लू ठीक भऽ गेलै, लेकिन एकटा अन्देशा तऽ रहि जाइ छै कि बच्चाके केना हेतै अवस्था, नहि बच्चाके अवस्था केना छै से तऽ माय तऽ चिन्तित रहै छै ने, तऽ की कहबै अपने? ई जे है से अपने के इपिथेलियोट्रोपिक वायरस कहै छियै हमसब। ई ई जे है से इपिथेलियम में मल्टी सिस्टम सेहो इन्वॉल्व करै छै, माने विभिन्न अंग के सेहो असर पारै छै, ठीक छै। लेकिन जे रिकवर भऽ गेलै उनका में समस्या होनाइ कमे सम्भावना रहतै, ओहन बेसी सम्भावना नहि रहतै। अगर सीरियस नहि भेलै तब आ पेशेंट आईसीयू में चलि गेलै तऽ उनका में जे है से बेसी प्रॉब्लम भऽ गेलै, ओहि से रिकवर भेलै तऽ हो सके हुनकर बच्चा खराबे रहतै। ओ स्थिति देख के मात्रे कहल जा सकी। तऽ एकटा मानि लो अर्ली स्टेजमे अगर कोनो महिलाके कोरोना संक्रमण भऽ गेलै, आब ओ तऽ चाहतै अपना मानि लो ठीक भऽ गेलै, लेकिन चाहतै कि बच्चाके अवस्था केहन छै, तऽ तेहन अवस्थामे जेना अहाँसब डॉक्टर साहेब सब छी तऽ अहाँसब मतलब एकटा श्योर कऽ सकै छियै कि बच्चामे कोनो समस्या नहि छै, तऽ तेहन कोनो जाँच होइ तेहन कुछ? जब तक पेट में बच्चा है तब तक मैक्सिमम हम सब मानै छियै कि सेफ बच्चा है। पहला अपने के कोनो भी एगो प्लेसेंटा है जे बैरियर के काम करै छै, अपने के एगो वाल के काम करै छै, कोनो भी इन्फेक्शन my से बच्चा में नहीं जाय देतै, ओहि के लागी वाल के काम करै छै। तऽ अपने के मैक्सिमम जे है से इन्फेक्शन के उ माये तक लिमिट कऽ दै छै, बच्चा में नहीं जाय दै छै। लेकिन उ जे कोरोना जे है से अपने के प्लेसेंटा के भी समस्या कर सकै छै। तऽ ओहन अवस्था में बच्चा में बाद में जे है से बच्चा के पानी कम होनाइ या बच्चा के तौल कम होनाइ, ई दूगो समस्या जे है से अगर उ एक्टिव फेज माने रोग लागल के टाइम के अगर उ सर्वाइव कऽ गेल है उ बच्चा, तऽ उ नेक्स्ट टाइम में जे है से ई दूगो समस्या देखल जा सकैया। ओतेक चिंता के बात नहीं छै, लेकिन चेक जाँच करेनाइ जरूरी छै से अपने कहि रहल छी। एकटा और बात जे अगर डिलीवरी के समय में पता चललै किनको कि कोरोना छै, चेक जाँच भेलै, ओहन किसिमके सिम्टम्सो रहै, अन्तिम समय रहै आ डिलीवरी के समय भऽ गेलै आ लेकिन कोरोना छै सेहो पता चलि गेलै, तऽ ओहन अवस्थामे डिलीवरी कराबऽ तऽ पड़तै, लेकिन कतेक रिस्की या जोखिमपूर्ण रहै छै? जोखिमपूर्ण अपने के प्रेगनेंसी के सबसे इम्पोर्टेंट टाइम होइ छै अपने के जे डिलीवरी टाइम। हम एहि टाइम में आब मानि लेल जाओ पेशेंट के व्यथा लागि गेलै, ओकरा तऽ डिलीवरी कोनो भी हालत में हम करबै, एक्सपर्ट मैन पावर सब है हमरा लग ने, ओकरा से हम करेलियै, डिलीवरी करेलियै, हम अपनो देखलियै सील तिल लगा कऽ जे पी पी है। हाँ, आ ओहिके बाद जे डिलीवरी नहि करबै तऽ ओ दिक्कत होतै। डिलीवरी तऽ कराबही पड़तै, फेर ओ दुनू बच्चा के जे है से कुछ दिन जे है से आइसोलेशन में राखऽ पड़लै, लेकिन आब एकटा फेर माय के दूध जी, आब एकटा तऽ ई समस्या भऽ जाइ छै ने, तऽ आब मानि लू बच्चा पहिले पेट में छलै तऽ अपने कहबे केलियै कि माय के कोनो समस्या छै तऽ कोइ जरूरी नहि छै कि बच्चामे सड़ि जेतै, से बात नहि छै। लेकिन जखन भेलाके बाद तऽ आब तऽ सम्भावना तऽ बढ़ि गेलै, बच्चामे सेहो सड़यके सम्भावना तऽ बढ़ि गेलै। बच्चा के जे है से अपने मैटरनल ब्रेस्ट फीडिंग कहै छै जे जब तक my negative नहीं हो जेतै तब तक एवॉइड करला में फायदा है, my के कांटेक्ट में नहीं आबऽ दी, लेकिन बच्चा के बाद में पीसीआर कराई, ठीक है। ओहि टाइम में हम करबै। आ बच्चा जनरली बच्चा के जे है से रोग प्रतिरोधात्मक क्षमता मैटरनल ब्रेस्ट फीडिंग कयला के बाद और बढ़ै छै, न कि कम होइ छै। तऽ ओहि लेल आजकल हमसब एडवोकेट करै छी कि माये के दूध पियला में फायदा है। ओ बच्चा के लड़ऽ के दूध क्षमता पियला और से बढ़िया रहत। कोरोना सड़तै से बात नहि छै। नहि, ओ तऽ कॉन्टेक्ट से सड़तै, दूध पियला के कारण से नहीं सड़तै, दूध हो। लेकिन कंटैक्ट तऽ रहतै ने, साँस प्रश्वास के ई समस्या तऽ रहतै। मानि लो साँस से तऽ सड़ि सकै छै, हवा से तऽ सड़ि सकै छै, तऽ ई तऽ समस्या तऽ देखल जेतै फेर। तऽ एहन में की कयल जाय? लेकिन ओहि से दोसर उपाय कथी है अपने के, अपने दोसर एंगल से देखबै तऽ बच्चा के अगर हम आर्टिफिशियल फीडिंग करबै छी तऽ ओकर रोग प्रतिरोधक रोग से जे लड़ऽ के क्षमता रहै छै ओ कम भऽ जाइ छै, कम भऽ जेतै, ठीक है। हाँ, तऽ ओहि से बेटर ऑप्शन अगर हमरा मिले कि माय के दूध के सब्स्टिट्यूट में ई चीज हमरा बढ़िया है जे बच्चा के बूस्ट करते इम्यूनिटी, तब ना हम ओकरा छोड़तियै ई। लेकिन ओ बच्चा के लागि सकै छै सोचि के अगर हम ओकरा बच्चा के मैटरनल ब्रेस्ट फीडिंग माने माय के दूध नहीं पिया रहल छियै तऽ ओकर इम्यूनिटी जहन हम कम कर रहल छियै, कोनो उनका ओ बच्चा हो सके कोरोना नहीं लगतै ओकरा, लेकिन दोसर रोग के कारण से समस्या होतै। ताहि लेल हम जे है से पर्सनली एडवोकेट करै छी कि मैटरनले ब्रेस्ट फीडिंग बढ़िया है। लेकिन डर तऽ रहै छै ने माय के, मानि लो केकरो कोरोना संक्रमण छै, संक्रमित छै, डिलीवरी भेलै, बच्चा भेलै, आब हुनका तऽ ओ तऽ अपने कोरोना संक्रमित छै। दोसर बात कहै छियै फीडिंग के बात कहै छियै, माय के रहतै ठीक रहतै से अपने कहि रहल छी ने, लेकिन केओ माय चाहतै कि हमरा तऽ भेलै, लेकिन बच्चा के सड़ि जाइ छै तऽ नहि चाहतै, तऽ स्वाभाविक छै नहि चाहते हुए दूर करऽ पड़तै ने, कहतै नहि हम दूध नहि पियाब सेहो कहि सकै छै। तऽ अपने के की लगे कतेक ओही के तऽ अल्टरनेटिव हम अपने के जे कहलियै कि अगर अपना माय के दूध नहीं पिया सकै छै, दोसर कोनो महिला है जे ब्रेस्ट फीडिंग करा सकै छै, तऽ उ सबसे बेटर अल्टरनेटिव है। अगर उ अल्टरनेटिव अपने लमन नहीं छै तऽ maternal breast feeding best possibility है। आब अंत अंत सेहो चलि आयल छी, तऽ अपने की कहबै अंतमे, जेनाकि जे गर्भवती सब छै तऽ हुनका सबके सुरक्षित रहला एहन समयमे, कोरोना के विषम परिस्थिति के एहन समयमे सुरक्षित रहला की की सावधानी अपनाबक चाही? शुरूसँ हरेक फेज के बात करी तऽ अंतिम दिन 9 महीना तक के बात है ने, सुरक्षित रहऽ पड़तै, तऽ अपने के की लगे की की करक चाही? उनका ओहे जनरल पॉपुलेशन जेना सोशल डिस्टेंसिंग, दोसर आदमी के नजदीक नजदीक से दूरी रखू सबसे बढ़िया उपाय। ताहि के बाद मास्क लगा के चलू अगर जाही पड़ैया तऽ, भीड़ भाड़ में नहीं जाए के है। खान पान में सबसे बढ़िया ध्यान देवे के है, फल फूल जे है से अभी के समय में बहुत जरूरी है। दूध हल्दी कहै छियै ई जैसे इम्यूनिटी बूस्टर के काम करै छै, दूध हल्दी खियाबे के है। आ ताहि के बाद हेल्दी लाइफ स्टाइल जैसे जॉगिंग जेना भेलै, सुबह सुबह के मॉर्निंग वॉक भेलै, ई सबसे अपने प्रिवेंट कर सकै छियै एहिके। अगर लागियो गेलै तऽ अपने के सीरियस इश्यू नहीं होतै, ओहि सबसे बचायल जा सकैया। जी जी, बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर साहब। धन्यवाद। दर्शक वृंद, ओ छलथि डॉक्टर सरोज ठाकुर, स्त्री रोग विशेषज्ञ। आइ हुनकासँ बातचीत करै छलियै कि कोरोना के जे विषम परिस्थिति छै, एहन अवस्थामे गर्भवती सब केना कऽ अपन सावधानी अपना सकै छै, कियाकि गर्भवती जे अगर किनको कोरोना के संक्रमण भऽ जाइ छै तऽ तेहन अवस्थामे हुनकर बच्चाक सेहो हुनकामे सेहो जोखिम भऽ सकै छै, एकटा त्रास रहै छै। यद्यपि डॉक्टर साहब जेना कहि रहल छलथि कि बहुत कम सम्भावना छै कि बच्चामे सेहो कोरोना सड़ि जाइ छै, ई बहुत कम सम्भावना छै, से हुनकर कथन रहलै। यद्यपि एकटा त्रास रहै छै, अपना सुरक्षित रहऽके चाही। आओर दोसर बात जे महिला, गर्भवती महिला जे रहै छै हुनकामे इम्यूनिटी पावर स्वाभाविक रूपमे कम भऽ जाइ छै, ताहि दुआरे इम्यूनिटी पावर बढ़ाबऽके उपाय सब अपनाबऽके चाही, खानपानमे नीकसँ ध्यान देबऽके चाही, से हुनकर सलाह छलै। बेस तऽ नमस्कार।